एहि मास्टर साहबके आतंक बहुत रहनि हमरा सबके टाइममे। भऽ गेल छै, शुरू छै? हँ, शुरू छै। आइसँ 15 साल लगभग पहिले हम कपिलेश्वरसँ अबैत रही, मास्टर साहेबसँ ट्यूशन पढ़ैत रही। मास्टर साहेबके कहलियनि, मास्टर साहेब, गोर लगै छी। कहलक, नीचा उतर, एतऽ आ। लगमे गेलियनि। ठीक कहलखुन। लगमे गेलियनि तऽ कहलक कि जे अरे, तू हमरा दारू पी कऽ गोर लगबे? उठा कऽ हमरा बजारि देलक। हम कहियनि, मास्टर साहेब, पीने नहि छी, कपिलेश्वर से एलहुँ। तऽ नहि रे, तू दुपहरियामे गोर लगला तऽ मतलब दारू पी कऽ एला हँ। हम कहियनि, मास्टर साहेब, गोर लगै छी, हम अहाँके एको रत्ती दारू नहि पिलहुँ हँ, खराब भाषामे नहि कहलहुँ हँ। अपना सबके टाइम में दारू के एतेक प्रचलन अरे कर रहे। कतऽ सब दारू बुझिए, भांग बुझिए, तैयो किछु अब नहि। तैयो पीबै दारू आ भांग के तऽ पते नहि आयो रहै, दारू भांग आयो केकरा कहै मास्टर छै। साहब, तऽ विद्यार्थी सब पर एतेक शंका किया? लेकिन बौआ, पहिलके बच्चा रही जे नहि हिनका किछु कहलियनि। एखनका बच्चा रहितनि तऽ बिना पीने मे मारलखिन तऽ हिनको उठा उठा के बजारितनि 4 बेर। लेकिन हम कहलियै, नहि मास्टर साहब, हम पीलहुँ नहि, लेकिन हमरा बजार दै छथि कम से कम 4 से 5 बेर। एहि मास्टर साहबके तऽ ओहि दिन हम वीडियो देने रही। एहि मास्टर साहबके वास्तविकता गप छै जे हमरा सबके जे बैचके रहै सब तऽ हिनके सब पढ़ने छी या जे कहियौ। जहिना पढ़ाइमे ई लेकिन